हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। गोर लगै छी सब गोटेके। आशा अछि जे अहाँ सब बढ़िआँ हेबै। मकर संक्रांतिके बहुत बहुत शुभकामना एवं बधाई। तऽ देख लियौ, तऽ तिलबा बनि रहल छै आओर बहुत सारा बनि रहल छै, चूड़ा, मुरही, लाइ, ई सब बनि रहल छै। तऽ किनका किनका घरमे बनि गेल अखन तक या किनका सबके घरमे बाँकी अछि, तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखब। आओर एखन तऽ मिथिलामे, पूरा मिथिलामे एखन एकरे माहौल छै, लाइ चूर आओर जिनका सबके घरमे बनि रहल यऽ, ओ सब जरूर कहब। आओर के सब खरीद कऽ आनै छी लाइ चूर लाइ, तऽ से जरूर बतायब। आओर ई लाइ चूर लाइ किनका सबके बहुत नीक लागल हँ आओर खायमे किनका सबके बहुत नीक लागल, सेहो बतायब। आओर इएह चुड़लाइ मुरलाइ सब काल्हि भगवानके मकर संक्रान्तिके शुभ अवसर पर मे भगवानके भोग इएह लाइ चुड़लाइ लगै छै। आओर ओकर बाद सब भगवानके भोग लगेलाके बाद फेर सब अपनो खेलथि, बच्चा सबके बँटलथि। आओर गुड़, चाउर, तिलके दऽ कऽ सेहो लोक बच्चा सबके बाँटै छथिन। आओर हमहूँ सब एनाही करै छी। आशा अछि जे अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हैत। आओर बेसी नीक लागल हुए तऽ वीडियोके शेयर जरूर कऽ देबै आओर एगो लाइक जरूर करब। आओर जे सब हमरा चैनलमे नया देख रहल छी, ओ सब प्लीज सब्सक्राइब सेहो कऽ लेबै आओर हमर नेक्स्ट वीडियो तक बनल रहब। राधे राधे, जय मिथिला, जय मैथिली, बाय।